सुझै नहि छै। आँख में लकवा धैले छै बाप तोरा। आँख में हमरा सखवा धैले छै। आँख में सखवा धैले। लकवा धैलको लकवा, सखवा लाजवा छोड़बै। लकवा धैलकै। अरे किया हमरा सुझै छै, सुझै छै। अरे बाप तोरा सुझै छौ, एनाहिते चलै छै रे। ओ तोरा आर में हम ठेक गेलियै। तब रे बाप तोरा तब तऽ गड़बड़ भए गेलै। आ ई जे अरे बाप तोरा उखाड़ दे गाल पकड़ के, उखाड़ दियो। की भेलै रे? छौरी अरी ई बैंड खराब छै, मीडियम खराब। मीडियम की मनोज जी शॉर्ट खराब। आब की भेलै रे? आ एकर टेफर में फाटल। लेकिन दाइ एगो बात, एगो बात तू आर बुझै छी की रे? एगो बात। अरे बपटूरा केना चलै छी रे? एगो बात तू आर बुझै छी की रे? हमे छियौ 3 बैंड के। अरे भाई तनी देखे दे रे। अगे दाइ गे ऊ बैंड तू नहीं देखे। अरे किया रे? ऊ बैंड एकरा देखै बई। ई बैंड अरे ऊ बैंड कहाँ छौ रे? ई बैंड रानी प्रतिवाली देखेबे, तोरा देखेबो तो अरे तोहर चाल बहुत खराब छौ। अरे की भेलो रे? कथी छटपटा छै रे बाप तोरा तहिना? मिर्गिया देलको की? अरे यार की भेलो रे? अने हैं? ई सब जे हाँ हाथ गोर धोबै छौ। की भेलो रे? हाथ मटियाबै छौ। किया रे? ई लपसी ना छोड़ी आदत दुनू खराब। अरे छोड़िया की आदत खराब छै रे? ई छोड़ी ई छोटकी छोटकी हाँ बैगन के गाछ उखाड़ैत रहू। आ ई जे ई हाँ ई के एकर तो चाल और खराब। ई की करके रे? आगे की स्टोर में हाँ आलू कभी रखने छियै आ दुइए गो छै आ ई छौरी चटनी लिखै छै। गए छौरी गए की भला रे? आई आलू के चटनी नहीं बनतो, आई आलू के तरुआ बनतो। हेलो आवाज भारी लागै छै। हेलो हेलो छे हेलो हेलो देख लेलियौ, देख लेलियौ, जाइ छियौ हल्ला करै लए गे। ओ तोरा खोता के देख लेलियौ। अरे कथी हल्ला करबी रे? गे की रे? बिरनी के खोता खला। अरे कहली तू हम 3 बैंड के छियै, एगो बैंड तोरा कहाँ छौ? एगो बैंड मीडियमो खराब, हाँ सोटो खराब, अरे अलियन का हाइफेम खराब। बाप तोरा कहे। अच्छा ई बात में हाँ जे तू आर साझे से हल्ला कैने छे हाँ जे लर कोचना रे, अलर कोचना रे, अलर कोचना रे, क्या दिन तोरा आर के। अरे बाप तोरा चूल्ही में हमला आर कोचलियो। मुहो लागे छौ लारे कोचे वाला। बड़ी बड़ी के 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 की कहले? अरे मुंह त लागे छौ बाप तोरा तेरे छुछुन्नर जैसे रे, आ तू अभी लार कोचे हमरा के चूल्ही में। मुंह लागे छै हमर छुछुन्नर जैसे भाई। अरे आ सही नहीं बतबे है तोरा आर के कहियो गठुलो में घुस। ए मोरे वाला तहिन हमरा गठुला में घुसबी, जते ने गर्मी छै ने अपने के मर जेबी। मुंह हमर भाजी छुछुनर जेते। अगे हम कोन नस्ल के बच्चा छियै? कोन नस्ल के? तू आर नहीं जाने छी। कोन बच्चा छै? हम भरौआ बच्चा छियै, भरौआ। अरे आ तोरा हम कथी ले बोललियो नहीं जाने छी? कथी ले? अरे हम यार सब छौरी मिल के सब सखी मिल के तू पीछे जाइ छी। जाइ छियै से तोरा जाने छी? सिमरिया जाइ छियै गाँव नहाय रे। तू आर सिमरिया जाइ छी? अरे तऽ एगो बात सुन ले। की भेलो? सिमरिया जाइ छी हाँ। तऽ तू आरी कथी से जेबही? अरे कथी से जेबै नहीं जाने छी? यहाँ से जेबै ओहि रोड पर। हाँ। बुझली? ओहि रोड पर टांगा पकड़ लेबै, टांगा। अगे छे, अगे, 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 अगे। की रे? की भेलो रे? टंगा से नहीं जो। तब कथी से जेबै बाप तू? टंगा से जेबही हाँ। तऽ ओकरा ओकरा आगे में हाँ। घोड़ा नंगे रहे। बाप तू रहते हैं। अगे तोरा आर के एगो सवारी हम क्या दियौ? गए मैं हरे बाप तू। अरे कौन सवारी छियै रे? अगे अरे एगो तो तीन चकिया छियै केलम्पू। कथी? एगो तीन चकिया छियै केलम्पू। हे, टेम्पू। हाँ टेम्पू। हाँ। लेकिन टेम्पू से तुआरी 3 4 7 महीन 10 महीन छी। नहीं अटबै टेम्पू में है। तो ओहि में तो नहीं अटबही। नहीं। तो सबसे बढ़िया तोरा आर के बांस क्या दियौ? बाप तू रहते हैं रे। बस कहिले बस। हाँ गे कोच बस क्या दियौ? हाँ। ओहि में कोरती दे हिलतो डोलतो नहीं। ठीके कहे। मन करतो चढ़ले रहो। अरे की माय मने जाने छी? की बात? हमरा 3 गोटा बच्चा भइए गेलै। कहबै कि हे भगवान हे गंगा हमरा तीनों बच्चा के समांग दिहो। तीनों बच्चा के समाज दिहो। नीक रखियो समांग दिहो। समांग। हाँ। आजकल भाईजी हम कम सुनै छियै, हमें कहिए समाज मांगते। तू की मांगबी? अगर चल गए मटकी ई तो सब ई सब बाल बच्चा लिए समाज समांग मांगते आ तू बाल बच्चा लोग उखैर मांगली। अरे बाप तू राम मैं तू राम नरवा के बेटा तोरे बाप करे जी ठग मोटे नहीं तो उखैर मांगते 10 किलो धानो कुटिया देते। पता हम की मांगबे? बोले हम एगो बेटा मांगबे, बेटा। ओ बेटा। हाँ। की पता हो? अगर छोड़ गए की वार तो बेटा मांगते, बाल बच्चा मांगते, धिया पुता मांगते, 3 गो तोरा के भेल छे। अच्छा गए गए की आ तू की मांगबी? हम से मांगबे। गई चूरी गे की वाला रे? गई कोरती सारा मैला ही रे। की शरम रे? अगे की रे? अखन तोरा से करे कुमार छौ के? नहीं जाने छी, अभी हमरा जवानी चढ़ले। अगे बच्चा में करभी से हाँ। ठिठुर जे भी ठिठुर। अरे पिया तो तर ई देव तोहर सुखल तुखल छौ। ओ खेत के खेत खाइ छै। अच्छा बड़ा बड़ा। अरे सब बात छोड़ के बुझली माता रानी के आगे में छी हे माँ, सभी आदमी से निवेदन है कि एक बार माँ शेरा वाली के नाम से जोरदार जयकारी हो जाना चाहिए। बल बल माता शेरा वाली की, माता काली की, बाबा बिहार की।